पैसा देबै कि नहि? हँ, तऽ अहाँके ने हर महीना सएह होइए। हँ, एतऽ जे लोकक दोकानवला सबके पैसा छै से कतऽसँ हम दियै? हँ, तऽ हमरा ओते ने आब नहि हैत, बुझलहुँ? घर चलायल आबि जाउ आ बैस कऽ घर घर चलाबू। एगो भाय यऽ, तकरा बैसा कऽ खुआबू। ठीक छै ने? हँ, ठीक छै, राखू। सबक पैसा गिर ने छै, आब आँती उठै छै पैसा गिर कर, बज्जर गिरै छै, बज्जर। के भौजी, दोकान पर किया नहि आबै छी अहाँ? यौ, दोकान पर नहि आबै छी बौआ, बुझलहुँ? पैसा नहि भेलै हँ, ताहि दुआरे 10 दिनका टाइम देने छलहुँ अहाँ सब। सामान लै बेरमे तऽ ले एलियै आ पैसा दै बेरमे आबियो नहि करै छै, जे देखबो लए नहि आबै छी। सामान तऽ लऽ अनलहुँ। हँ, आ देखै लए की जाइए से कहू ने? अहाँके दोकान दिसन जाय कि जाइ छी तऽ ओम्हरसँ अहाँके माँ तगेदा करै छै, तऽ ओम्हरसँ अहाँ करै तऽ छी, कोनो ओम्हरसँ अहाँके हँ तऽ बाबू हँ करै तऽ छै। कोनो बेजाय नहि मांगे, बेजाय नहि मांगे। एक बात अहाँ कहू, 2000 रुपैआ से तऽ 2000 आ अहाँके दू कथी लागत? हजार रुपैआ दुआरे अहाँ सब दिनमे दुइयो सए बेर तगेदा करै छी। हँ। तऽ 10 दिन से एक महीना भऽ गेल, कनि दिन भेल आँय? अरे, तऽ एके महीना भेलै ने यौ। हँ, कोनो 6 अयो महीना साल अहाँके भरि तऽ तऽ ओहो नहि दस भेल। दिन ला देलहुँ, हम केकरो तऽ पाँचो दिन ला नहि दै छियै। तऽ हम अहाँ जे हमरा देलहुँ तऽ अहाँके पैसा पचा कऽ हम भागि गेलहुँ? गाँवसँ उपटि कऽ चलि पैसा गेलियै कि पचा इएह गाँवमे छी? पैसा पचा के कोइ चलि नहि जाइ। अहाँ जे टाइम पर हमरा पैसा देबै तऽ हमहूँ ने दोकानमे आइ सामान हमर लेबै। दिन खराब छै, बुझलहुँ ने? नहि। दिन नहि खराब छै, हमर जे से छै ने बजट खसुआ, से दिन तऽ खराब कऽ देने। तऽ कैला नहि कहै छै बढ़ा तऽ बुझलहुँ? कै महीना भऽ गेल, कैला नहि पैसा भेजे आँय? बजट खसुआ आँती उठै छै, तेँ नहि भेजलकै। एना नहि चलत आब, हमर पैसा दे दियौ। अखन तऽ हमरा एक पास हफ्ता के नहि अंदर यऽ। में। अखन हमरा पास नहि यऽ पैसा। अखन जे हमरा कतबो मारबो करब, डंगेबो करब ने, तैयो हम अहाँके ई महीना भरि नहि देब पैसा। अगिला महीना देखै देखियौ। छियै। देखियौ, फेर कही अगला महीना, माने 10 दिन से एक महीना कऽ देला, एक महीना से आब दू दू महीना अगिला करबै। महीना बातो तऽ सुनू। ई महीना पैसा नहि देब, अगिला महीना देखै छियै। अगर मनसा नहि देलकै ने, तऽ नहि घरोसँ आनि कऽ, कतहुसँ आनि कऽ अहाँके रुपैआ हम सबसँ पहिले मुँह पर। हँ, तऽ हमर पैसा दे दू। हँ, क्योंकि दऽ हमरा देब। दोकान के हँ। सामान लाबे के दू एते दिन हजार रुपैआ दुआरे अहाँके दोकानके सामान रुकल यऽ? हँ यौ, हमहूँ इएह समाजमे रहबै, बुझलहुँ? लेकिन सबके गुण अपगुण मोनेमे रहतै, बुझलहुँ ने? हँ, जा जब अहाँ सब माने पैसा मांगे आबै छी तऽ उल्टे पुल्टे बोलैत तऽ रहू। आइ हमरा एक बात कहू ने, घरके नहि, दुआरिके, किछोके कमी नहि यऽ। हँ, आइ हमर घरवला कुपात्र भऽ गेल तेँ ने, से कहू हँ ने। तऽ कैला नहि, तऽ कैला 6 6 महीना से है तऽ कैला नहि पैसा दे हैं? पैसा देतै किया नहि? दै छै पैसा। नहि दै छै तऽ अहीं दै छियै पैसा। हँ, तऽ हम बस दू कर हजार रुपैआ अहाँके दोकानसँ की हम उधारी खेलहुँ, ताहि लेल हमरा एतेक केने छी? अहाँ जे छओ दू छओ महीना हमरा अहाँ जे दू घरवला नहि हजार देतै देबै तऽ तऽ दू अहीं दै हजार के हम छी? पूंजी बना हँ? लेबै। पूंजी बना लेबै? दऽ देब अहाँके रुपैआ, ठीक छै ने? चलि जाउ, हम हँ, अपने हमर दऽ देब। हँ, तऽ अब दोबारा फेर आ जेबै अगर नहि देबै तऽ। अहाँ सब तऽ भरि दिनमे दस 200 बेर टोकते छी, 10 बेर टोकते छी, तऽ दोबारा चलि आयब तऽ तऽ पैसा हँ नहि तऽ देब। टोकबे ने करै छी, आ तऽ आदमी सबके आ लेके आयब एगो ने। बात याद हँ। राखब, बुझलहुँ ने? समाजमे छियै तऽ काल्हि खुना अहूँके कोनो बेगरता हमर भऽ सकैए। हँ, तऽ सबके बुझलहुँ ऐसा ही ने? काम आबिते रहे, दोकान वाला मे नहि लगा के रखियौ। आइ अहीँके दोकान नहि अइ, एगो गाँवमे पहिले आदमी नहि छियै अहाँ दोकान वाला, बहुते दोकान वाला हँ, तऽ छै। हम बहस करै ला लग नहि पासमे दियौ। अहाँके दोकान छल ने, तऽ ताहि दुआरे अहाँसँ माँसँ ओतेक व्यवहार छल, ओहन मुँह ठठा छल, ताहि दुआरे लेलहुँ अहाँके हँ, तऽ हम दोकानसँ। कुछो नहि जानै छी, हमर बुझलहुँ? पैसा दे देबै। हँ, तऽ ठीक छै, जाइ दऽ छू, देब अहाँके जाइ छू। पैसा, जहिया हैत तहिया हँ। दऽ जायब।